बाइबल कहै छथि कि पापक मजूरी तऽ मृत्यु अछि, मुदा परमेश्वर के वचन हमरा प्रभु यीशु मसीह में अनंत जीवन अछि। हम सब एहन काज करै छी जे परमेश्वर के अप्रसन्न करै छी, जे हमरा के सजा दिलाबऽ के पात्र बनाबै छथि। मुदा बाइबल अनंत जीवन के दिस एकटा स्पष्ट मार्ग के प्रस्तुत करै छथिन। टी डब्ल्यू आर के प्रस्तुति आशक इजोत यह अनंत जीवन के खोजऽ में चलऽ वाला एकटा कार्यक्रम अछि। कृपया क कऽ देखू, सुनू, जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवन के मार्गदर्शक बनल रहै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमर भाई बहिन, हमरा सब पुनः एक बेर परमेश्वरक वचनक लग छी, अर्थात परमेश्वरक वचनक अध्ययन करबाक लेल तैयार छी। आजुक दिन हमरा सब एजराक पोथी के 3 आ 4 अध्यायक अध्ययन करब। हमर विचार अछि कि अहाँक लग पवित्र पोथी होइत, आ जँ नहि होइत तऽ कोनो बात नहि, अहाँ सब मोनसँ तैयार होयब। आजुक दिन हमरा सब देखब कि बेबीलोनक दासत्वक बाद जे पहिल जत्था इसराइलमे घुरि कऽ आयल छल, अर्थात यहूदा यरूशलेममे, तकर गिनती लगभग 50,000 रहैक। ध्यान दियौक कि बेबीलोनक दासत्वक बाद जे पहिल जत्था यरूशलेममे घुरि कऽ आयल छल, अर्थात यहूदा यरूशलेममे, तकर गिनती लगभग 50,000 रहैक। आ दोसर जत्थामे, जाहि जत्थाक अगुवाई एजरा कयने रहथि, ओहिमे मात्र 2,000 लोक सब छलाह। आर किछु लोग तकरा बाद आयल छलाह, जकर जनसंख्याक आंकड़ा लगभग 60,000 छल। एहिके बादो लाखोंक संख्यामे इजरायली सब बेबीलोनमे रहि गेल छलाह, बा एना अहाँ बाजि सकलहुँ हँ बचि गेल छलाह। ओ सब एहिठाम आबयके इच्छा नहि करलखिन। अब हमरा लोग एहिठाम रुकब आ देखब जे परमेश्वर कोना कऽ हुनका ओहिठामसँ आनलखिन, हुनका सभक लेल द्वार खोजि देलखिन। एहिके बादो ओ सब परमेश्वरक कृपाके प्राप्त करबाक इच्छा नहि राखैत रहथि। मुदा कहल जा सकै छै जे जतेक लोक वाचाक भूमिमे घुरि कऽ नहि आयल छलाह, ओहूसँ बेसी लोक बेबीलोनमे रहि गेलाह। जहन 7म मास आयल और इसराइली अपन अपन नगरीमे बसि गेलाह, तहन लोक सब एक मोन भऽ कऽ यरूशलेममे जौर भेलाह। एहि बातक अहाँ 3 अध्याय के 1 पदमे देख सकैत छी। हमरा सब एहि बातक देखलहुँ हेँ कि एहिठाम परमेश्वरक महान कृपा हुनका सभक जिंदगीमे प्रकट भेलनि। हमर मित्र, हमर भाई बहिन, सम्पूर्ण संसार अहाँके छोड़ि देत, सम्पूर्ण लोक अहाँके घृणाक दृष्टिसँ देखत, सम्पूर्ण लोक अहाँके झूठ बुझत, मुदा प्रभु अहाँके हृदयक सच्चाईके बुझैत छथिन। एहि पर अहाँ विश्वास राखबैक। एजराक पोथी तकर 2 अध्याय और 3 अध्यायके बीचक कालमे जे अंतर छल, ओ अंतर हमरा लोकनि 2 अध्यायके समापनमे देखैत छी। अर्थात इसराइली राष्ट्रक लोक पुनः अपन भूमि पर घुरबाक बातसँ समापन होइत अछि। ओ सब आबि कऽ पुनः अपन भूमि पर कब्जा करैत छथि आर यहोवाक भवनक निर्माण आरंभ कऽ दैत छथि। आ एहि कालक्रममे लोक सब अपन अपन बाड़ी बनौने रहथि आ एना कहियो कि बाड़ी बनौनाइ आरंभ कऽ देने रहथि। बादमे हमरा लोकनि देखैत छी कि बात हुनका सभक संगे संभव भऽ गेल रहनि। जे हाग्गे हुनका सभक पुनः बाड़ी बनेबाक प्रति आकर्षण और परमेश्वरक मंदिर बनेबाक प्रति नकारात्मक उदासीनताक देखने रहथि, तकरा बीचमे ओ दुपहियाक जकाँ काज करनाइ आरंभ कऽ देने छलखिन। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि हुनका मनमे परमेश्वरक प्रति महान आस्था भऽ गेल रहनि, तैँ ओ कहलनि कि नहि, परमेश्वरक भवन बननाइ बड़ जरूरी थिक। हमरा सब सबसँ पहिने परमेश्वरक भवन बनायब, तकरा बादे दोसर कोनो काज करब। तहन ओ वेदीके ओहि स्थान पर ठाढ़ कयलथि, किएक तऽ हुनका ओहि दिशक लोकसँ भय छल। आर ओ ओहि प्रभुक लेल होम बलि अर्थात प्रतिदिन भिनसरमे आर साँझके होम बलि चढ़ेबाक लेल गेलाह। एजराक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 3 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। ई तऽ छल पद 3। एहिसँ पूर्व हमरासँ पहिने दोसर पदक दिस अपन ध्यान लऽ जायब। कनि हमरा दिस अहाँ देखियौक, एम्हर उम्हर नहि ताकियौक, किएक तऽ अखन हमरा सब परमेश्वरक अध्ययनक वचनमे लागल छी, अर्थात परमेश्वरक वचनक अध्ययन कऽ रहलहुँ हेँ। तहन योसादाक पुत यीशु अपन भाय आ याचकक समेत और सलिएतलक पुनः जरुबाबेल अपन भायके सहित कमार बहिनके इसराइलक परमेश्वरक वेदीके बनौलथि, जे ओहि सब होम बलि चढ़ाबैक, जेनाकि परमेश्वरक भक्त मूसाक व्यवस्था कहैत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि ओ सब परमेश्वरक महिमा, परमेश्वरक कृपा, परमेश्वरक दया आ हुनक अनुग्रहमे लागल छलाह। आ जाहि बातसँ एहिठाम हम बड प्रभावित भेलहुँ हँ ओ थिक, हम सोचै छी जे अहूँ प्रभावित होयब, ओ सब बात थिक कि लोक परमेश्वरक व्यवस्थाक प्रति खोजनिहार बनि गेलाह। हमर भाय बहिन, जहन प्रभु हमरा सभक क्षमे छथि, जहन हमरा सभक संगे प्रभु रहैत छथिन आ हुनक व्यवस्था पर हमरा लोकनि बड ईमानदारी के साथ, बड सच्चाई के साथ चलैत छी, तऽ किएक प्रभु हमरा सब गोटेके त्याग कऽ देथिन? किएक तो हमरा सबसँ प्रेम राखैत छथि। यह बात पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि। सम्पूर्ण संसारक लोक अहाँके छोड़ि देत, अहाँके माय बाबू भऽ सकैछ कि अहाँके त्याग कऽ देत, मुदा परमेश्वर अहाँके कहियो नहि छोड़त। ई बात पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि। राजा दाऊद कहैत छथिन अपन भजनमे कि परमेश्वरक अहाँ परख कऽ देख सकलहुँ हेँ कि ओ कतेक नीक छथि। हमर भाय बहिन, किएक तऽ प्रभु हमरा सब गोटेके जानैत छथि, हमर कमजोरीके, हमर गरीबीके, हमर दुःखके, हमर दर्दके बुझैत छथि, तहन हमरा लोकनि सब किछु हुनका बता सकलहुँ हेँ। हमरा लोकनि एम्हर ओम्हर जे जाकऽ कानैत छी, बताबैत छी, एहिसँ कोनो फायदा नहि होइत अछि, मुदा लोग उलटले अहाँके ऊपर हँसबे करत। यह बात एहिठाम व्यवस्थाक पोथीमे जे बतायल गेल थिक, मूसाक माध्यमसँ हमरा लोकनि एहि बातक सिखलहुँ हेँ। पवित्र पोथी बाइबिल एहि बातक बताबैत अछि कि हमरा सभक हृदय कतेक गहराईके साथ नीक लागैत अछि। एहिठाम टीकाकार साहब कहैत छथि कि सबसँ बेसी ध्यान अपन प्रभुक वचनक ऊपर देवल जा सकैछ। परमेश्वरक वचनमे एहि बातक हमरा लोकनि बड निकटताक साथ देखैत छी। तहन पवित्र प्रभु हमरा सभक लेल एहि बातक ध्यान दऽ सकैत छथि, किएक तऽ प्रभुक महिमा अहाँक लेल हमरा सभक बीचमे उपस्थित भऽ कऽ आबैत। हमर भाय बहिन, की अहाँ सुनि रहलहुँ हेँ कि परमेश्वर कतेक अहाँक प्रति दयालु छथि, कतेक अहाँक प्रति ओ सजग छथि? कालान्तरमे हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर सब ठाम अहाँक ऊपर छथि। अहाँ और हम युगक अन्तक कालमे छी। अहाँ अपना आपके नहि, मुदा प्रभुक कथाक बातक बतायल गेल अछि। प्रभु यीशु मसीहके अहाँ एहिठाम देख सकलहुँ हेँ आ यह कथा प्रभुक बातक बड स्पष्टताके साथ बतायल गेल अछि। आ तहन ओ झोपड़ीके पबनीके मनालखिन, जेनाकि लिखल अछि, आ प्रतिदिनक होम बलिके एक एक दिन कऽ कऽ गिनती कऽ कऽ ओ निगुणक अनुसार केने रहथि। आ तकरा बाद नित्य होम बलि और नव नव चाँद और प्रभुके पवित्र कहल गेल सब नियत पबनीके ओ सब मनौलखिन। अर्थात अपन इच्छा प्रभुके इच्छाके बुझिकऽ ओ सब चललखिन। एहिठाम अहाँ एना बुझि सकलहुँ हँ कि अपन इच्छाके ओ प्रभुके इच्छाके बनाबैके कोशिश करलखिन। तकर मतलब इएह भेलै कि प्रभुके इच्छा हुनक इच्छा बनि गेलनि, किएक तऽ अपन इच्छाके केओ प्रभुके इच्छा नहि बना सकैत छथि, किएक तऽ मनुखक इच्छामे आ परमेश्वरक इच्छामे बड अन्तर होइत अछि। ई लोकसभ प्रभुक वचनक लग घुरि कऽ अयलाह, ओ सब वेदीके राखि देलनि आर ओ सब अब मन्दिरक निर्माणक काजक आरम्भ कऽ देलनि। मन्दिरक पुनर्निर्माणक काज हुनक परमेश्वरक भवनमे जे यरूशलेममे अछि, आबि कऽ दोसर बरखक तेसर महीनामे सालतियेलक पुत जरुबाबेल और योसादाक पुत येशू और हुनक भाय जे याचक और लेवीय रहत और जतेक बन्धुआईमे यरूशलेममे आयल रहत ओ सेहो काजक आरम्भ कऽ देलखिन आर 20 बरख धरि ओतऽ ओ सब काज करलखिन। बा एना अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि अहूसँ बेसी लेवीके प्रभुके भवनक काज करबाक हेतु नियुक्त कयल गेल रहनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर हुनका सभक अन्दरमे काज करनाइ आरम्भ कऽ देने रहनि। तहन येशू और हुनक पुत आओर भाई और कदमिएलक और हुनक पुत जे यहूदाक संतान छलाह और हेनाद्रादक संतान और हुनक पुत परमेश्वरक भवनमे काज करबाक लेल ठाढ़ भेलाह। आर जहन राजमिस्त्री प्रभुक मंदिरक नेव देलनि तहन अपन वस्त्रक पहिरने और तुरही नेने याचक और साँझ नेने आसापक वंशक लेवीक नियुक्त कयल गेलनि जे इसराइलीक राजा दाऊदक चलायल रीतिक अनुसार प्रभुक स्तुति करैके। एहिठाम अहाँ देखै छी कि एजरा 3 अध्याय तकर 8 पद सँ लऽ कऽ 10 पद मे एहि बातक उद्घृत कयल गेल अछि। अखन धरि ओ सब प्रभुक मात्र वेदीक बनौने रहैत और मंदिरक नेव देने रहैत आ हुनका सभक मोनमे ई बात बड नीक रीतिसँ आबि गेल रहनि कि हमरा सब जल्दीसँ जल्दी प्रभुक मंदिरक निर्माण करब। यैह बात हमरा सब गोटेके बुझबाक अछि वा करबाक अछि कि प्रभु हमरा सबमे कतेक रुचि राखैत छथि। हमर भाई बहिन, सम्पूर्ण संसार अहाँके छोड़ि देत, सम्पूर्ण संसार अहाँके त्याग कऽ देत, मुदा परमेश्वर जँ अहाँसँ प्रेम राखैत छथि तऽ अहाँ निश्चिन्त भऽ कऽ सुति रहू, किएक तऽ प्रभु अहाँक संगे छथि। ओ कहियो अहाँके अनर्गल तकलीफमे नहि पड़ऽ देत। ओ अहाँक तकलीफक जानैत छथि, ओ अहाँक तकलीफक पराकाष्ठाके जानैत छथि, ओ अहाँक शक्तिके सेहो जानैत छथि, किएक तऽ ओ अहाँक निर्माता थिकाह। हुनका सभक बड़ निर्माणक काजमे रुचि रहनि। आब बात जे हुए कि यहूदी सब मंदिरक नेव रखलाक बाद बड्ड उत्तेजित छलाह आ तैं सब एकटा महान परमेश्वरक योजनाक पूरा करबाक लेल प्रार्थनाक आयोजन कयलथि। तैं ओ सब गाबि गाबि कऽ प्रभुक स्तुति और प्रशंसा करऽ लगलाह जे ओ नीक छथि और हुनक करुणा इसराइलक ऊपर सर्वदाक लेल बनल रहिक। आ जहन ओ सब प्रभुक स्तुति करऽ लगलाह तहन सब केओ ई जानि कऽ जे प्रभुक भवनक नेव पड़ि गेल छल, ऊँच सुरसँ जय जयकार करऽ लगलाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि ओतऽक लोक जहन ओ सब देख लेलखिन कि परमेश्वरक भवनक नेवक पड़ि गेल अछि, अर्थात परमेश्वरक भवन बनेबाक नेव पड़ि गेल अछि, तऽ ओ सब खूब ऊँच स्वरमे स्तुति करनाइ आरम्भ कऽ देलनि। हमरो सभक जिनगीमे जहन खुशी आबैत अछि तऽ हमरा सब कोना उछलैत कूदैत छी, इएह बात एहिठाम देखायल गेल अछि कि जँ प्रभुक संगे अहाँ छी तऽ अहूँ खूब नीक रीतिसँ उछल कूद कऽ सकैत छी। ई सब ओ युवा लोक रहथि जे सब कहियो सुलेमानक मंदिरक नहि देखने रहथि, मुदा बहुत याचक आर लेवीय और पूर्वजक घरानाक मुख पुरुख अर्थात ओ वृद्ध जे सब पहिलाक भवन में देखने रहथि, जहन एहि भवनक नेव हुनका आँखिक सन्मुख में पड़लनि तहन फूट फूट कऽ कानऽ लगलाह। अर्थात ओ सब बहुत खुशी भेलाह कि देखियौ जे परमेश्वरक भवन टूटि गेल रहैक, लोक तोड़ि देने रहैक, आब पुनः हमर प्रभुक भवन बनि रहल अछि। खुशीक मारे हुनका सभक आँखि नोरसँ भरि गेलिक आर बहुत लोग आनन्दक कारणे बहुत जोर जोरसँ जय जयकार करऽ लगलाह। एहि बातक एहिठाम पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल अछि। तें लोक सब आनन्दक शब्द लोकक कानबक शब्द सँ अलग पहिचान नहि जा सकैत अछि। अर्थात एहिठाम लोग बहुत लोग आनन्दसँ कानैत छलाह, बहुत लोग खुशीसँ उछलैत कूदैत छलाह। तऽ एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि सब केओ प्रभुमे आनन्दित भऽ गेलाह जे इसराइली लोकके अधिकार रहनि आ जे इसराइली लोकके कर्तव्य सेहो रहनि। मुदा बहुत बेर इसराइली अपन अधिकारक बिसरा दैत छथि आर अपन कर्तव्यक सेहो बिसरा दैत छथिन, तेँ ओ बेर बेर तकलीफमे पड़ैत छथि। एहि बातक सेहो हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि समर्पणक सभा छल आ ई दू प्रकारक लोक एहिमे सम्मिलित भेल छलाह। ओतऽ किछु लोक छलाह जे युवा रहथि, ओ सब पुरना मन्दिरके नहि देखने रहथि, ई बात हुनका सभक लेल नव बात छल। ओ सब अपन पूर्ण शक्तिक साथ परमेश्वरक धन्यवाद कऽ रहल छलाह आ प्रभु परमेश्वर हुनका सभक आशीष देलनि। आ जे ओतऽ दोसर झुण्डक लोक रहथि ओ सब छलाह पुरान लोकक झुण्ड। ओ सब सलोमनक मंदिरक स्मरण करैत रहत जे ओ कतेक नीक रहैक, अर्थात दोसर मंदिर ओहि मंदिरक सामनामे किछु नहि छलैक। आ जँ युवा लोक सलोमनक नीक मंदिरक देखने रहते तऽ ओ सब कतेक आह्लादित रहतिक। अर्थात एहिठाम दुनू मंदिरक के विषयमे टिप्पणी कयल गेल अछि कि पुरनका मंदिर कतेक नीक छल, किएक तऽ बहुत केओ जे वृद्ध लोक सब छलाह ओ सब देखने रहथि, मुदा जे नव लोक छलाह, युवा पीढ़ीके लोक सब छलाह, ओ सब एहि मंदिरक नहि देखने रहथिन। मुदा एहि मंदिरक देख कऽ खूब झुमैत छथि, नाचैत छथि, गाबैत छथि, अर्थात हुनक सभक मन प्रभुमे आनन्दसँ भरल छनि। हमरा सभक मन सेहो प्रभुमे आनन्दमे भरल रहैक, एहि बातक एहिठाम टीकाकार साहेब कहै छथिन। अध्याय 4 में हमरा लोकनि देखैत छी कि मंदिरक निर्माणक काजमे बाधा आबैत अछि। अर्थात जँ हमरो सब कोनो नीक काज करैत छी तऽ ओहिमे बाधा आबैत अछि, ई हमरा लोकनि जानैत छी। जहन यहूदा और बेन्यामीनक शत्रु सब ई सुनलनि जे बंधुआईमे सँ आयल लोक प्रभुक मंदिर बना रहल छथि, तहन ओ जरूबाबेल और पूर्वजक घरानाक मुख मुख पुरुखक लग जाकऽ हुनकासँ बाजऽ लागलनि आर अपना संगे बनाबक दिन किएक ने ओतऽ अनलनि। तऽ हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक खोजमे जतेक लोक लागल छलाह हुनका सभक परमेश्वरक आनन्द भेटलनि। जँ हमरो सब परमेश्वरक आनन्दक खोजी बनि जायब तऽ हमरो सब आनन्दित भऽ सकैत छी। एहि बातक अवसर भेटलनि जे खाली दू तरहक लोक ओतऽसँ नहि घुरि कऽ आयल रहथि, मुदा और प्रजापतिक लोक से सब छलाह, अर्थात जे लोक आयल रहथि ओ यहूदा और बेन्यामीन प्रजातिक लोक छलाह से ने। लोक कहते जे ओ असरियाक राजाक कालमे जाहि राजाक विषयमे लोक बड्ड कम जानैत छथि, वएह काल छल जे इसराइली प्रजातिक लोक वाचाक भूमि पर पुनः घुरि कऽ अयलाह। एहिमे सँ 12 प्रजातिक लोक रहथि। जेनाकि हमरा सब जनैत छी जे शैतान एहि तरहक काजमे सर्वदा आगू रहैत छथि। मान लियौ अहाँ कतहु विचलित भेलहुँ हेँ तऽ अहाँ विचलनके कालमे शैतान बहुत जोरसँ अहाँके बीचमे काज करत आर अहाँ एम्हर ओम्हर भऽ जायब। प्रभुसँ प्रार्थना करियौ कि हे प्रभु, अखन कठिन घड़ी अछि, अखन हम एहि कठिन घड़ीमे की काज करी आ कोना कऽ स्वयंके सम्हारि कऽ राखी। जरूबाबेल, एसो और इसराइलक पितरक घरानाक मुख मुख पुरुख हुनकासँ कहलनि, हमरा परमेश्वरक लेल भवन बनेबामे अहाँ हमरासँ किछु काज नहि, हमरा सभक एके संगे मिल कऽ फारसक राजा क्रूसक आज्ञाक अनुसार इसराइलक प्रभु परमेश्वरक लेल तकरा बनेबिक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर कतेक महान छथि आर हुनक महानताक काज हमरा सभक जिंदगीमे कोना होइत अछि। अर्थात इसराइलक मुख मुख पुरुख सबमे सँ वृद्ध भऽ गेल छलाह, ओ सब बड नीक लोक रहैत, किएक तऽ ओ सब दुश्मनक बड सोझ रीतिसँ प्रतिकार कऽ देने रहैत। ओ सब जाहि बातक मांगैत रहैत ओ सब बड अनायास काज छल। अर्थात जाहि बातक अधिकार अहाँके नहि अछि ताहि बातक अहाँ किएक मांगि रहल छी। एहि पदक एहिठाम बतायल गेल अछि तेसर पद थिक, तकरा अहाँ एक बेर आओर देखियौक। जरूबाबेल, एसो और इसराइलक पितरक घरानाक मुख पुरुख हुनकासँ कहलनि, हमरा परमेश्वरक लेल भवन बनाबैमे अहाँके हमरासँ किछु काज नहि, हमरे सब एक संगे मिल कऽ फारसक राजा कुशक आज्ञाक अनुसार इसराइलक प्रभु परमेश्वरक लेल तकरा बनायब। एहिठाम स्पष्ट भऽ जाइत अछि कि हुनका सभक मनमे ततेक खुशी भऽ गेल रहनि, ततेक ओ सब आनन्दित भऽ गेल छलाह कि हुनका सभक परमेश्वरक भवन बनेबाक रहनि, तैं ओ सब तैयार भऽ गेलाह कि हमरा सब परमेश्वरक भवन बनायब। यह बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। एहिठाम जे बनेबाक प्रक्रियामे बड आगू नहि आबि रहल छथि, मुदा ओ सब सोचैत छथि जे एहि काजक हमरा सभक करबाक अछि, ओ बड नीक काज अछि आ प्रभुमे अहाँ सब नीक काज कऽ सकलहुँ हेँ। ई बात ओ सब नहि जानैत रहथि। कारण अछि जे हमरा सब मनोवैज्ञानिक तथ्यक अनुसार कोनो कोनो बातक विश्लेषण कऽ दैत छी से उचित नहि होइत अछि, किएक तऽ केकरो मनमे की छनि आ के की सोचैत छथि अहाँ नहि जानैत छी, मुदा परमेश्वर जानैत छथि कि अहाँ की सोचि रहलहुँ हेँ, अहाँक मनमे की अछि, केकरो मनमे की थिक तकरा अहाँ विश्लेषित कऽ कऽ नहि बता सकैत छी, किएक तऽ प्रभु जानैत छथि कि अहाँ कतेक सच्चाइके साथ हुनका सङ्गमे छी। आब जँ हुनका सङ्गे अहाँ सच्चाइमे नहि रहै छी तऽ प्रभु कहियो अहाँके नहि छोड़थिन आ नहि कहियो अहाँके बिसारथिन। तहन ओहि देशक लोक यहूदीके साथ ढिल्ला करनाइ आर हुनका डेराके मन्दिर बनेबामे रुकावट आनऽ लागलनि। तहन एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि मन्दिरक काज जहन आरम्भ भेलैक तऽ बहुत लोग हुनकेमे सँ आबि कऽ हुनका रोकऽ लागलखिन आ ओहिठाम डेरा दऽ देलखिन कि ई काज हम अहाँके नहि करऽ देब। हमर भाय बहिन, जहन केओ नीक काज करैत अछि तऽ लोक हुनको सभक एहि तरह देखैत अछि। आओर फारसक राजा कुश जिनगी भरि मुदा फारसक राजा दारा राजाक कालमे धरि मनोरथक निष्फल करबाक लेल ओहिठाम वकीलक टका देलखिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि एहि तरहक लोकक ओहिठाम लोक राखने रहथि जे परमेश्वरक मन्दिरक काजक निर्माण रोकि दैक। आब हमरा सब परमेश्वरक वचनक देखब, तहन हमरा संगे अहूँ 5 पदक देखियौक। आर फारसक राजा कुशु जिंगीर भरि मुदा फारसक राजा दारा राजाक काल धरि हुनक मनोरथक निष्फल करबाक लेल वकीलक टाका दैत रहलाह। अब हमरा सब बाजि सकलहुँ हेँ कि जे ओ सब दुश्मन छलाह, दोस्त नहि रहथि। जहिना हुनका सभक मालूम भेलनि ओ सब काजमे बाधा दिअ लागलखिन। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक मन्दिरमे बनाबैमे हुनका सभक जे बाधा आबि गेल रहनि ओ सब कतेक नीक रहैक। हम तऽ इएह कहब कि कहियो कहियो बाधा जे हमरा सभक जिनगीमे आबैत अछि हमरा सभक भलाइएके लेल आबैत अछि। किएक तऽ पवित्र शास्त्र बाइबिल कहैत अछि कि सबटा बात मिला जुला कऽ अहाँके लेल भलाइएके उत्पन्न करत। अर्थ छत्रक कालमे हमरा लोकनि देखै छी जे काज भेल रहैक आ पुनः अर्थ छत्रक कालमे विशाल मिद्रान और तालेब और हुनक सहचरी सब फारसक राजा अर्थ छत्रक पाती लिखलनि और पाती आरामी अक्षर भाषामे लिखल गेल रहैक। एहि बातक अहाँ 7 पदमे देखै छी ओ सब असरियाके राजाके लग एकटा पाती लिखने जे सब एहिठाम मन्दिरक काजक लेल अर्थात मन्दिरक जीर्णोद्धारक लोक रोकि दैक। अर्थात हुनका सभक मनमे ई बात उचित नहि बुझेलनि जे ओ ई काज ठीक भऽ रहल अछि। अर्थात ओ सब यरूशलेममे आबि कऽ जे परमेश्वरक महान काज अर्थात परमेश्वरक मन्दिरक जे योजना बनल रहै कि लोक बनाबैक, अर्थात नींव पड़ि गेल रहैक, काज आरम्भ भऽ गेल रहैक, मुदा ओ सब चाहैत रहथि कि परमेश्वरक मन्दिरक निर्माण रुकि जाइक। एहि बातक अहाँ 11 पदमे, 12 पदमे आ तकरा बाद 13 पदमे देख सकैत छी। ओ सब पाती की लिखलनि तकरा अहाँ 11 पद, 12 पद आ 13 पदमे पढ़ि कऽ देख सकलहुँ हेँ कि पाती केहन छल। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि पवित्र शास्त्र बाइबिल हमरा सभक महानतम शिक्षा दैत अछि कि हमरा सब गोटेके परमेश्वरक मन्दिर बनेबाक अछि, अर्थात अपना अपना जिनगीमे परमेश्वरक मन्दिर जे हमरा भेटल अछि देहीके रूपमे तकरा पवित्र करबाक अछि, तकरा पवित्रतामे रखबाक अछि। इएह बातक एहिठाम सेहो हमरा लोकनि सीख सकैत छी। अब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। पाती लिखैत रहब, बिसरायब ने। यीशुक नेह अहाँके जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।